लोग सब कहै छै सरकारी नौकरी, सरकारी नौकरी। सरकारियो नौकरी में बड़ परेशानी है, आँय? हालत खराब हो जाए है नौकरी कर कर। कहे बाप रे, फलाना के सरकारी नौकरी हो गेलै, रुपया एते कमाई होते कमाई, लेकिन ई नहि बुझे कि सरकारी नौकरी में परेशानी कते है, दौड़ बड़ा कते होइ है। एक दिन अगर छुट्टी कट करै छियै कि दरमाहा काटि ली है, आँय? एकरे कहै छै सरकारी नौकरी। ऐसे नीक करो जहाँ जे रोज कमाइ छै, रोज पैसा लै छै। बाप रे बाप, लेट हो गेलै, हम जाइ छी। तें दुआरे ने मैन रोड पर बिछा के सुतल छी, अतः पर पूरा पछिया दुनू हवा लागि रहलै हन। तऽ सुतब नहि तऽ दुनू की? अपना दुकान के सामने में सुतल छी, रोड के कोनो बाप की है? आब सुतू। हाँ, सुतू। अहाँ सुतू आब। सुतू। अब हमरा हौकू, हम अहाँके हौकली। हौकू नीक जगह से, हौकब, हौकू। बुझियौ। बाप रे बाप, कते सुकून मिले अहाँके हाथ के पंखा से। इएह भेलै हाँ? आइ से बाबू के खिस्सा। हम्म। आँय, हमरा अहाँ लेल मरबै, अहाँ के लेल हम मरबै, ई तऽ तब ने दुनिया संसार चलतै। हाँ, पति आँय? पत्नी के प्यार एनाहिते होय के चाहिए। आ लिअ। हौकू। बढ़िया जकाँ हौक दै छी। कते सुंदर हवा ठंडा ठंडा लगे है। आनंद अबै है ना? बाप रे, पूछो मत। आँय? खूब आनंद आबै है यौ। या। दिमाग नहीं काम करे है सबके हैं? बीच रोड पर चटाई बिछा के सुत रहे छे, बाप के अथी है की? अहाँके बाप बाप के के रोड है, हाँ, हैं? अहाँके बाप के रोड। पर बाप के रोड है। अहाँ के बाप के रोड है। अहाँके बाप के रोड, अहाँके दादा के रोड। ए, अहें के दादा के रोड, बाप के रोड है। नाना के रोड है। टैक्स भरे छी हम सब गाड़ी वाला, आ चटाई बिछा के सुतल है पलंग पर, जना सुतल छै ना। ए, मोटरसाइकिल वाला, देखो, हमको बात कर सकता है लेकिन अहाँ भुटिया मुँह से बात नहीं कर ओ सकता है। कथी है? चीफ मिनिस्टर है भुटिया? कहाँ छियै रे? अपने चीफ साई के मिनिस्टर, दुलारी हैं? छियै। साई के दुलारी, करीब गाड़ी पर चढ़ गया तो तुम हीरो कहलाएगा रे। हीरो तो की? हीरो कहलाएगा की? तुम, हैं? बड़का हीरो। कपाल मंडल फाड़ ए, देगा सीधे। बड़का हटा के ए, लाठी खोचार बेसी दे। नहीं बोले, देखै सीधे छियै, खोचार ये देंगे। ये पंखा से खोचार के खाली मारब। जेना बजर बाप खसाउ के रोड है। ना, जोर चटाई बाप के बिछा रोड के है। चटाई बिछा के। तऽ के बसरत हुआ तऽ ठीक है, तऽ कहै छै रोड सब के है, केकरो बाप के ना है। अच्छा। कोई सुतते चाहे बैठते चाहे कुछो करते। अहाँ क्या आँय? करब तऽ कुछो खोलेबै। आँय, ई हमर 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 बेटी है ई। भैया के बहू है कन। हमर बेटी है ई। ओकरे बुझाइ बाप में आई कन। आई देखा तऽ रोड पर आके हमरा से झगड़ा करे। आई दुकान में से निकलले हन, बुझाइ कटघारा इहे दुकान खोलने है की मनसुखे के बहू। हम तीन आदमी अखनी है। मागी मागी, ई तो हमरा ससुरा की है, हमरा तो मुंह देख लेलकै। अगर जे चिन्ह जतै अच्छा से तो हमरा घर वाला के जाकर कह देते कि देखी मोगी नहरा में दुकान खोलने हम। अब हम केना लड़िए एकरा से, केना लड़िए? हम चीर देंगे, फाड़ देंगे। अहाँ के चीर दे। अहाँ के चीर दे, फाड़ देब। सुतरू, सुतरू, देखियो चल। हैं? क्या बाप के बेटा है जो हमको पीट देगा? ऐ, कौन बाप के बेटा है? चढ़ाइए, चढ़ाइए, चढ़ा दे। चढ़ा के देखा दे, बतिया चढ़ा के देखा दे। चढ़ाइए दे। ना, फटफट बता छियै, पागल छियै, दिमाग नहीं या। हमरा ने दिमाग है कि अहाँ के बाप के दिमाग नहीं है? भतिया, ओकनी सब कोना में घुसल छलै, बाप के मारतो रहे तब हमरा- निकलले। हमरा जे है कुछ होता तीर छोड़ के भीतर में ढुका देबो। एहने एहने आदमी के कारण जे है ना रोड रास्ता नहीं बने है, विकास नहीं होए गांव घर के। हैं? रोड पर विकास पानी तू ही फेंक कह दे, देबी रे। रोड पर विकास गेल तू बैठ ही कह दे, देबी। रोड पर हैं? गोबर फेंक दे। बाबू चुप त ठीक कहै छी। बपौती है जना रोड पर बपौती, चटाई बिछा के रोड पर गाछी में सुत रहे। तोहर बपौती हो, हाँ। तोहर बपौती हो। नहीं नहीं, अहाँ के बपौती। हटाओ मत, चटाई में गुड़ लग जा। बाबू, हमरा के मरा का तुझे देखबी दमगिरी दे। हटू नहीं तो चटाई पर। हार देबो सीधे हमको। ए, हार देबो कपाल मंडल। हट, हटू, हमरा जाय दिअ। साथ। हैं? जमा बताइए तो देखियो गू लगल है टायर में, देखियो तो गोबर लगल है, तब देखै टायर छी में चटाई पर बजर लगतै गंदा। खसाउ ना। हाँ तऽ की भऽ गेलै? रोड पर सुतबै तऽ चलबे करतै। हटा करो साइड में। हटा के किया हम बीच साइड में लौटो। अहाँके बपौती नहीं है, होके जाओ। दादा वाला नहीं है, अहाँके नाना वाला नहीं है, हम जेबै इहे दने जेबै। हैं? फाड़ देबो कपाल के सीधे। ए, कपार पे जाने नहीं बजी जकर दिन तो जे मन है से हम करब। हैं? बपौती ना। बजर खसाउ ना, वही कुत्ता टायर पंक्चर हो जेतै रास्ता में। तखनी जे है तखनी लड़ाई कोना भेलो, गार दाना भेलो, अखनी तू गार पड़ै छी। बक पर चल गेलै तो एते लड़लियो, ठीक है, मारता रहू छौड़ा तोरा, बजर खसा घाव के सरका देतो रह। बजर खसाउ ना। फिर तू लोल बजाएगी? हैं? थुथना में लाठी कोई देंगे। ये तो बोल के गेलो बाप वाला रोड हाउ जे रोड पर सुतल छियै। बाप वाला रोड हाउ। हैं? हमरा पैछ नहीं लड़ेगा। अरे हम तोहर से हुए, हमर पैछ नहीं लड़ेगा। रे बजर खसाउ ना, ई रोड है, ई सुते वाला है, ताजमहल बिछायल है जाय पर सुतल छी। हाँ, तोरा- ले, तोरा से वाला रोड हौ। तू सोच, हमरा नहीं सुते के तोरा जरे बजर खसाउ ना। जो जो कोहबर में रहिया तू, सत भातरी मौगी कहीं के। हैं? मोटरसाइकिल वाला के पैछ लड़ै हा। बाप रे बाप, बुझियौ ए फक फक आ गेल बजैत बजैत। छिया हमर दियादनी जे गेल नहिरा, कहलकै हमरा बाप के मन खराब है से नहिरे में सटि गेलै। आँय बुझक तऽ एकर से के खाना पीना बना के 3 टाइम हम दिए, आ ई नहिरा में जाके ऐसो आराम के जिंदगी जीते। एकर छियै ना। आ आबै है मनसुखा बौआ तऽ कहै छै सबटा बात। आँय? भौजी, कथी है कथी खाना है भऽ हम गेलै कतऽ के पानि लिअ लिअ पानि। आयो बौआ, एगो हँ, बात भौजी। हमरा कहू तऽ, कहू भौजी। अहाँके बौआ अहाँके कहल में है कि नहि है? दूर भाई, के कहै छै ओकरा से तऽ हम परेशान भऽ गेली। तेहन लड़की से अहाँ विवाह कऽ देलहुँ कि हमेशा नैहरे में रहै है, हमरा छोड़ मतलब छोड़ हमही के। करा देलियै ना? तऽ के करबेलकै? करबैला कहाँ के फुफ्फा की हम करबैली? सब मिल के करबेलू खाना। आइयो नहिरा गेलै, कहलकै बाप के मन खराब है, हम देख के चलि एबै 2 दिन में। आ एते एते दिन लोक नहिरा रहै है? आँय? आ फोनो करै छै। पुतहु अरे बेटी के रहतै केना ने नहिरा? नहिरा में ओकर बिजनेस जे चले है, धंधा जे चले, तऽ केना ने रहत नहिरा कोन में? धंधा चले है नहीं भाई? नहीं भाई। हाँ मनसुखा भैया, अरे तोरा बहू के देखलिया हाँ की? दुकान खोलने हा का नहिरा में। कथी के दुकान? दुकान खोलने किराना दुकान, बिस्कुट, ये चॉकलेट, भौजी। गुटखा, सिगरेट के। पूजा के। बुझियौ यौ आ ओकर बौआ। बाप में जे है रोडे पर चटाई बिछाई के सुतल है, पंखा होकै है। जेना बुझा बाप हमरा से झगड़ो भऽ गेल बपौटी जेना एने बुझाइ। ओकर बाप बीमार नहीं है। ए ओकर बाप में दुनू ठेक रहल तऽ गाइरो देलक। उ भुटिया मौगी जे तोर साफ से जे मुँह पोता हमरा कहि देलक। ओकर बाप हमरा मारे ला दौड़ लाठी यौ लऽ कऽ। बौआ, की कहै छी? सबटा ढिलाई मनसुखा बौआ के है। मौगी मेहरा जे है, मौगी के बात एलिटा मन है। अरे मर्दा वाला टेको वाला छै ने उहे नहीं ना, में। आ बुझियो तो नहीं हम जाके दुकान में कोन कोन छोरा सब आबे तो गुटखा बीड़ी सिगरेट एकदम। आबे ले हां, आ कोन कोन रंग के बात बजै छै छोरा हमरा मर्दवा। कैसे गेलै मंगल भाई? हमरा भौजी कह गेल कि हमरा बाप के तबियत खराब है, ए। जा दिया। आ देखियो भौजी, ओतऽ बजा के बाप के दुकान संभाले है कल। तऽ हमरा बाप कथी रे कहै छी? बाप। बौआ, अहाँके अहाँ ना बुझबै? हाँ। नहीं। हम तऽ कहै छै भौजी जाइयो, दुनू आदमी साथे जाओ आ तब ओतऽ देखबै तमाशा की केना करे। ओकरा मारि पीट के घर से घिचने यौ लगै छै। बौआ, अहाँ सही बात कहलियै। जब तक मौगी के अपना कब्जा में नहीं करते तब तक मौगी बाज नहीं हाँ, आएगा। नहीं तऽ बिगाड़ि जेतै घर। सही घर कहै नहीं हमरा छी, बहुते ढील दऽ देलियै हम। भौजी, हम तैयार हो के आबै छी घर में से। अहाँ तैयार तैयार छी आ चलू कहीं। जाओ जाओ, ठीक हमहूँ छै जाइ छी बौआ। कर काज पर। जे जे सामान नहीं हो दुकान में, ओ सबके पुर्जी लिख ले आ हमरा दे, ओ हम बाजार से लऽ अबियौ। अरे हम लिख के रखले छियो। लऽ अबै छियौ। सब पूजा में लिख के रखले छियो। चलो तू जहिया सारा सामान दे दियहु, पुर्जी दे दियहु आ सब पैसा हिसाब कऽ के दे तो हम ऑनलाइन से पैसा मार दाइ देबो, तू गे। सामान लऽ के चले। पहिले जे दुकान नहीं चलै छल हमर, बुझलही? आय आब देखै छो सब दिन आ मोटी के मोटे जहिया लगै से तू छौ। दुकान सम्हारली हन सासुर से आके लहिरा में, तहिया से बुझी दुकान दनदना के चलि तोरा रहल कैला है। रख लियो दुकाने चलेला ना कि हमरो दुकान चले? ठीके कहै छी माय, एहि ला तऽ हमहूँ ने ससुरा जाइ छियौ आ हियाँ छै तऽ कते चलै छै। उहे तऽ तोरे पर तऽ ई दुकान है, तऽ दुकान कहिया ने बुझ जैते रे। आब तऽ देखिए आब आरो चलतै। हम्म, आब सब रंग के ठंडा जे अलै तऽ स्प्राइट सब रखबै, के सब रंग के ठंडा बोतल सब रखबै, हाँ, दाइ। पानी तानी सब रखबै। की बाबू? हाँ, हाँ, हाँ। लस्सी फस्सी सब, दही सब, हाँ, सब रंग के चीज सब धीरे धीरे हम रखब। चाहे छै दिन दुगुना राति चौगुना होय। हो बाबू। दुनिया के रुपया तुरंते हम कोठा झरखा पिटा लेबै का। तू एकदम पिटेबू, तोरे एकदम सपना पूरा होतो। कैला घबराइ छ? हम आखिर दुकान चलाबै सासुर छियै। दे के नाम नहीं ली है। गुरजो। अते पर रही है का जमीन तो हम जेवर साल में खरीद देबो का 2 ना कट्ठा। बाबू, तोरे नाम से कीन देतौ। हाँ, ये हाँ। घर बना देबो। हिये रहबू। नहीं? हाँ। हाँ। तू तो हमरा बियाह कऽ देला से बहुत बड़का गलती कैल। हमरा बियाह नहीं ए कर। ससुर दोगला, या देखिए भौजी, बाप के दूरी नहीं पड़े। हाय, ठीक है ये रे बहिनी, बाबू। बाप के दूरी नहीं पड़े बाप के। बेटी के दुकान पर बैठैले छु आ ई भुटिया मौगी की करतो? ई भुटिया मैं की करतो? भरि दिन अरे बैठा दुनू बैठा दोगला दोगली है। समझली कि नहीं? तऽ जवार पकड़ के घींच लेबो। बुझियौ अरे यौ कथी के बौआ। दोगला दोगली हम छियै? कथी के दोगला दोगली? कथी के दोगला नहीं छी ने तब ने बेटी के दूरी नहीं पाबै तऽ छियै। किया नहीं पुतै? हाँ। किया नहीं पभब? हम बापे के दहरी नहीं तऽ किया बियाह केला? बियाह किया केला गा दोगली? जाबे लोग कुमार रहै है ताबे बाप माय के सेवा करे है। जब बेटी के बियाह शादी भऽ जाइ है तऽ सासुर रहै हाँ, है। तऽ बेटी के शादी भऽ जेतै तऽ बेटी पराया भऽ जाइ छै। ओ अपन बेटी नहि भेलै। अरे कितबो दुख सुख सब ससुरा में जब होइ छै दुख सुख तऽ बेटी जैसे बापे के देरी पर दौड़कबै छै। ला तो रो बाप के देरी पर, हमरा देरी पर नहीं जाइया। ई बतैया बाप के देरी पर। ई बतैया। अरे फुटबा नहीं सबसे बड़का भरुआ तऽ तू छौ। अरे दोगला आ ई भरुआ। तोहर बहू जे आ ई हम बेटी के अरे पुतोहु है। के ने बैठाबै छु? आँय, बेटी के बैठाबै छु, 10 रंग के छौरा आबै होतै। आँय, कोन छौरा कैसन नेचर से देखैत होतै, लाइन मारैत होतै कि की करैत होतै? हाँ, ओहे हम छियै से हमरा लाइन मारतै। नहीं नहीं, अपन घर पे काम करना माया छोड़े के यहाँ पे बाप के दुकान संभाले है। रे बाप के अपन दुकान। बेटी धंधा चला रहलै हन। ओ, धंधा किया चलाबै नहीं? है, सारी जिंदगी बेटी के रख अपना लग, धंधा चलाबै है। तोरा घूम भरल को, तोरा लकवा भरल को, हमरा पास तोरा के कहियो फुटि नहीं गेलो। माता के मार ल, मार। ई भुटिया मौगी के कोन घुनाटी धरल तोरा घुनाटी धरल, तोरा लकवा धरल। ए, के में दंदनी वाला तो राखू बेटी के, हे जिंदगी भर के लिए राखू। रखब नहि तऽ की? राखू ना। हमरा के राखू। ये बस सिखा बउआ, गुस्सा पिता कैला से कुछो नहीं होइए। अरे यहाँ तक कि गुस्सा में इंसान के नुकसान बही के हमरे अरे समझेबै चुपू ना अहूँ लेकिन बड बाजै छी। देखियौ कनिया, जाबे कुमार बेटी रहै है ताबे नहिरा में रहै है। अरे शादी के बाद अहाँ नहिरा में जे रहबै, बाप लग माय लग रहबै, गाँव घर के लोग की कहतै कि देखी एकरा सासुर में रास बास नहि होइ है, ताहि दुआरे बाप के देहरी निपै है। सबसे नीक रहत कि चलू नून रोटी खा के सासुर में लोग रहै है, बुझलियै? अरे सासुर के नून रोटी अच्छा, नहिरा के अमृत नहीं अच्छा। दादी केकरा समझाबै छै? केकरा? एकरा एकरा नहि समझाओ, नहि समझाओ एकरा। अरे चुप ना, चुप ना, चुप ना। ठीके कहै हौ, ठीके कहै हौ। हमरा कते आदमी ताना मारलक हन बदल जे देखियौ। बेटी के बियाह शादी केला घर में सुनियौ तऽ। नैहरा में रखेले आ कि ओकरा सासुर भेजबह हन। तऽ बाबू तोहर दिमाग कतऽ घाट चढ़े ला चल गेल छलो? देखियौ, एहि बात के जे छुपा के रखलियै तोरा नहि कहै छै यौ का। अरे बौआ, हमरा सबके गलत फहमी हो गेल छलै। हम सब कहलियै कि बेटी दुकान पर रहतै तऽ दुकान हाँ। रहतै। बेटी के मोन बढ़ै छियै अहाँ, बेटी के मोन बढ़ै छियै। ताहि दुआरे दाइ बेटी के कुटनी कहीं के सासुर जो न मान सकै जो नीक से रहिए। चलू अपना घर द्वार में रहो। जते सामान कम तो सब अपन लऽ अइह नीक से। चलू ना, सामान कम के दबा बच्चा दे। पिता सब ठुकि दे, बुझली? भुला जाए ओ सब बात, बुझलियै? हमरा बाबू बेटी के खुशी के कहलियो एते बेटी ला माया दरेग ह तो 10 दिन ओकरे हियां रह दुनू प्राणी, लेकिन बेटी के अपना नगर में नहीं रखा, कियाकि अपना नगर में रखबू तो 10 तरह के लोग 10 तरह के बात बोलतो, ओहिमे तोरे हिंता है। अरे बेटी जते सासुर में रसे बसे है ओते बाप भाई के ले जाओ बाबू दाइ, चाहे। ले जाओ, नीक जगह से रखो। ठीक छै, ठीक चल छै। जाउ। आउ। लऽ जाउ। सुनलियै? ठीके कहलकै ओ सब, अरे कोनो गलत बात नहि अहीं तऽ कहलकै। मोन बढ़ैले छलियै बेटी के, अहीं तऽ लैले छलियै ओकरा ओनाहितो सासुर से। बेटी जतेक बसै है का सासुर में ओते नीक रहै है का। दर्शक बंधु, अहाँ सब की देख रहल छी का? हैं, एना नहि हेबाक चाही जेना हम कऽ रहल छलियै। बेटीके बियाह के आ ओकरा लहिरामे रखने छलियै का। एहन काज भूलि के नहि करब। जकरा हाथ धरा देलियै, जहाँ बियाह देलियै, बेटी ओतहि रहैके चाही। हूँ? कोनो फंक्शन होइ है, कोनो उद्गार होइ है तऽ ओतऽ तऽ एबे करतै, लेकिन हमेशा नहि राखियौ अपना जरमे, नहि तऽ लोक ताना से तर कऽ देत, बुझलहुँ? आ ओनाहितो जते बेटी ससुराल नहि बसे ओते बढ़िआँ रहै है का, बुझली?